हमर बात तोरा एक तोरा समझ में एलक? हम कथी कहलिए कथी बजै छी से बात बुझत आइ त तू? कथी भेलो? तोला हम घाली त तै थिया बेटी रहते त हटवा दह तो तू बेटी रिपोर्ट में ले तो तू केना नहीं हटवा लगा? केना हटा देते बेटी? तऽ कथी भेलै रे? हैं, बेटी तऽ हटा देते कहाँ? बाबू, हमहूँ सोचै छी कि हटा देती से ठीक रहितै। घरके आदमी सब जानते तऽ ओ हल्ला सब पीते बजते। आ सबसे पहिलका बात, हमर घरे वाला खुश नहीं है तऽ हम राखो के कथी करबै? देख बाबू, ठीके कहे तऽ हमर तनिया हम तऽ छियै। अखन तो कोनो समय नहीं बीतले गा, कुल के चल। धूम तऽ तल्ला, धूम तऽ तल्ला तऽ तोरा हवा कहाँ के निकल। अखनी तो मतलब बच्चा के गिरे रही आ कहीं किछु भऽ गेलै तब की होतौ? आँय, घरवाली से हाथ धोके बैठबै कि नहि बैठबै रे? अखनी तऽ हम तीने आदमी नहि जानै छियै, दोसर आदमी नहि ने जानै छियै जे छियै। हो, तू बेटी बुधियार नहीं बना। तू कतबो थूपे भ तऽ गाँव के लोग नहीं बुझते कि बेटी है? आँय? केना बुझतै रे, केना बुझतै? नहीं बुझते। आँय, अपने तीन आदमी बुझै छियै ने, तो कहबी दोसरके तब ने बुझतै, आ नहि कहबी तऽ केना बुझतै? देख, एकटा बात तो दुनू आदमी सुन। कथी? केओ पूछतो बेटा है कि बेटी, तो कह देबे बेटी है। मुँह चिरवा। तऽ कहिए बेटा है। हाँ, तो कतबो क्यों पूछो तो कहिए बेटा है। बाबू, झूठ तऽ बजबै आ माय सब कहूँ जान जेती तब? जान जेतै तऽ कथी भऽ जेतै? हम छी ने, ओहिके टेंशन नहीं लगतै। से तो है छौ बाबू। आब हम जाइ छियै गाँव में, थप के कहबै हमर बेटा होय वाला है। हाँ, भऽ गेल। मुस्कुला मुस्कुला के। तो चलू ये। तो चल, हम कनि आबै छी। चलो चलो। हे, तू बेसी दिमाग में चिंता नहीं लागी। चिंता सब बहुत मन खराब भऽ जाइ छै। किछु नहि होतै, चल। कुछो नहि फुराइए, लेकिन केहनो कऽ कऽ अपना साउसके हम अपना साइड तऽ कऽ कऽ रहबै, चाहे हमरा ओहिके लागि कतबो दिमाग लगबऽ पड़े, कतबो कुछो करऽ पड़े। अपना साइड ओकरा केहनो कऽ करबै, अपना बातमे जरूर लैके। कते घाम छै। रे बुद्धि, हम बाप बने वाला थिए। आय, बाप बने वाला छ? हमला बेटा होय वाला है। हम दाय दे छले ते तलवा। ए, बेटा है वाला है? हाँ। बहुत खुशी के बात है। सुन ना। हाँ। तू थथियार होत रे ते दिना, ते दिना तोला हम एदो थूत तीन देबो ते। हाँ, होता तब ना। अभी तो बहुत टाइम बाकी छै। अभी तो से तू हमरा सूट किने लगल ह। दही भूंदी दही हेबे तलतै आ तोरा भोदो थिए थिए। चल तू जा, जय हाथ ना जा, बुझल जते। आ दिन तो होत त तीन देबो दिन। हाँ हाँ, जा जा। हमरा जे काम सब भनसा भात करै लए एते आसकैत लगै छै से लगबे करै छै। भनसा भात केला एते दिन भऽ गेलै छोड़ला, आ ई सब छै जे सुनैत नहि रहै छै। तऽ हॉस्पिटल जाइ छियै तखन ओतऽ जाइ छियै आ हमरा थुपारि दै छै सबटा काम। ई काम सब हमर थोड़ी ने छियै, मजबूरीके कारण तऽ करै पड़तै। माय, गोर लगै छी। खुश रह, बैस। अहाँ खाना बनबै छी आ कतऽ गेलै ओ? कथी कहियो कनिया, दुनू बापूत मिल के लऽ गेल छै छोटकी कनिया के हॉस्पिटल, तऽ हमरे बनबऽ पड़तै ने खाना। कथी भेलै से हॉस्पिटल गेलै माय? छोटकी कनिया के पेट में छै बच्चा, उहे जचबऽ गेलै, बुझलह? ए, तऽ अभी तक ले नहि एलै? कहाँ एलै, देखै छ ने, भोरे गेलै 10 बजे। अहाँ छोड़ि दियौ, हम बना दै छी माय। हाँ। ई पैसा ताबे राखू तऽ अहाँ। ई पैसा कैल हमरा देलह? माय, हमर भैया नहि हमरा देलकै से कहलकै खैहे पीहे, तऽ हम अहाँ से चोरा के केना कोनो चीज खा पी लेबै? हम ओहि दुआरे अहाँके पैसा दऽ देली। अहाँ तऽ हमर मम्मी छियै ने, हम अहाँसँ बहुते प्यार करै छी, ओहि दुआरे अहाँके ई पैसा हम दऽ देली से अहाँके महीना भरके खर्चा भऽ जायत, पॉकेट खर्ची। कनिया, तू कते हमरा मानै छ, तू अपनो माय से बेसी हमरा मानै छ। तोरा पैसा हम कैला दै छियौ से तऽ तोरा बादमे पता चलतौ। कनिया, हाँ। कथी सोचऽ लगल ह? कुछो नहीं माय। अहाँ जाउ आ हे, अहाँ लागी हम खसी के मांस आनि देली, अहाँके बहुते पसंद है नहीं? हाँ। अहाँ घर में धऽ दू, ताबे चाउर फटकि के अबै छी। होते। हम अपने कऽ लेब, अहाँ नहि करब कुछो किया? ठीक छै, आब हम चलि एली, आब अहाँके नहि करऽ पड़त। बाप रे बा, एते रौदमे तऽ हमरा नहि होता है तामत। आब कनी देर बैठी छी आ रौद कम होती तऽ टाइम देबै, आ नहि तहन चलि जेबै घरे। कहने रही मौगी जे जाय दिए नहीं रह, एके दिन में घूम के चलि आयब, आ भाई बाप लग जाई तऽ छोड़ि के आबे के मन करी है। आ देखै छी, देखै छी, आ नहि अतै तऽ नैहरामे जबे ओकरा झोटा पकड़ि के घिसेनी लेने अबै। आ अखन तऽ हमरा जोरे जोरे रहितै तऽ कते काम रहितै भऽ गेल। खाली एकरा घूमे पर टंडेली करे पर ध्यान रही, काम धंधा पर कहियो ध्यान रही? अर्जुन भैया। हाँ बुंटी, कतऽ जाइ छै? हम तऽ घास लाबऽ जाइ छियै। ओते ले तऽ जो। आइ हो भैया, एगो बात मालूम भेला तोरा? एगो बात? कोन बात नहीं मालूम भेल हमरा। तोरा घर में तो खुशहाली आवे वाला है, तोरे मालूम नहीं है। खुशहाली जे केना के हमरा घर में खुशहाली हेतै? अभी तक कहाँ केकरो बियाह शादी गे? बियाह नहीं हो, रूपचंद भैया के नहीं बेटा होए वाला है। रूपचंद के बेटा होए वाला है गाय? हाँ। खेतिया के भले कह देले भुंटी के, हमरा दिल के सुकून बा भेटल ग। तो तू ये कथी करे छ? जा ना भैया ल। हम भाई चाय छी भाई ल। तो हम कथी करू? हम चल भुंटी जाई। आइए साँझ में घरे। हां ला ला आइब। बाबू हम अहाँ के कहै छली दारू नहीं पियला त केना एते दारू पी लेलियै या? ए दारू पीलिए पीलिए तऽ पीलिए, ओहिमे कोन बात दारू? माय जानती तऽ हमरे बात कहती, इहे मौगी ढवा देलकी तऽ बुढ़वा दारू पी गेल। ए कथी करतै हैं? मायके बजतै कथी बजतै? मरद छियै तऽ दारू पियै छियै तऽ पियै छियै। पी तऽ पीला लेखा के एते के बाजी पी लेतै कि अपनो देह सम्हार में नहीं रहतै। ए निशा नहीं लगतै तऽ पी कऽ की होतै हैं? आ खुशी से पीलिए ना, पोता आते घर में, ए, नया परिवार आते एगो, हाँ वही खुशी में पीलिए। हम बुझली, चलू साहब घरे। थोड़ा तो हमसे जब दूर आइए बा कना खींच जे my गे, हमरा तो खसी मांस के सेंठे से नाक फाटल जाए। कनिया कभी होते जे हम खेबै दू चारि बूटी मुंह में जेतै। कनिया भ गेलै खसी मांस, चलू खा लेब। भ गेलै? हाँ। बैसल कहै छ कथी? हे कनिया एकटा बात कहै छौ तोरा, तोरा हाथ में तो बुझाइ छै ना जादू, आ तू जे खसी मांस नहि छ ना हाँ। तो पूरा टोला गम गम करैत रहै छै, मने कखनी खाली। आइ किनके देर आरो बर्दाश्त करू, खदकै है तऽ खा लेब अहाँ किया? कनिया दू तीन टा पीस जे भुजलाबा निकालि देतऽ ताब तऽ हम चिबैतियै ना, जाब हेतियै ताब। भुजल नहि निकाल सकली, पानी धऽ देलियै, बनि जेतै ने कनि सिझ दिया तऽ खा लेब अहाँ किया? ए दूर दूर तुला भाग जा। आइए अहाँके जे काम लए पठेने छलियै ओ काम भेलै कि नहि भेलै? कि दारू पी कऽ अहाँ चलि एलियै? खुशी में दारू पीलिए, खुशी में कथी करने छलिए? आय ये लड़की होते तो सब खराब के, मुदा लड़की हबे नहीं करे, लड़का है, हा, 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 पोता है ते खुशी में दारू पीलिए। बेटा एकरा जे बेटा भऽ जेतै तऽ हमरा तऽ घरमे कोइ नहि मानदान करतै। केना कनिया सही बात है, हमरा पोता होता है। हाँ हाँ माय ठीके है। आइए एहन खुशखबरी वाला बात छलै तऽ मिठाई लऽ के अतियै कि छुछे हाथ डोले ना चलि एलियै, अपना पौआ मारि के एलियै। बात ई है जे हमरा ढौआ बचबे नहीं करले, सब ढौआ इलाजे में लागि गेलै। फिर भए तऽ मिठाई मिठाई के के पूछी, खुशखबरी है मिठाई खायब कचे खायब। लिअ छोड़ू, अहाँके अपना पौआ मारल भेलै कि नहि? घोटा मारल भेलै ना, भऽ गेलै कि हमरा सबके मिठाई के कोन जरूरत? ये my कैला अहाँ सब ओते हल्ला करै छी? एहन खुशी के खबर है ने, हम कुछ आनि दै छी मुँह मीठा करै ला। हाँ ई ने भेलै समझदार वाला बात, जा एक डिब्बा मिठाई उठा के आबऽ ग। हाँ ठीक ला जा। ए कतऽ जाइ छियै? जाइ छी हम मुँह मीठा करे लागी कुछ लऽ के आबऽ। अहाँ नहीं जाउ, हम जाइ छियै। नहीं हमही जाइ छी, अहाँ कोदारि पारि के अयली ने थाकि गेल होब तऽ हमही लऽ एबै। रे बेटा जाय ने दही कनिए का तू ओता। अच्छा ठीक है जाओ वहीं आ जल्दी चलि आयब लेकिन। होते जाओ। आइ बेटा खेत के काम भऽ गेलो? हाँ कनिका मात्रे बाकी है। अच्छा ठीक छै, जो गोर हाथ धो के जो खाना खा ले। खाना आ कनिया हे तोरा कोनो चीज खाय पिए के मन होता ना तो हमरा कहि, हम चट बाजार से तोरा लाबि के दऽ देबै। जे जे मन हो तो खाय पिए तो साउस के कहियो कोनो बात नहीं, चिंता करे के कोनो बात नहीं, हम छी ने। ए अहाँ तऽ रहिए दियौ, बेसी नहि फेक दै छी अहाँ। कनिया जा गोर हाथ धोइ ला आ खाना खा ला, खस्सी के मासु बनेने छियै, जा आब। जाओ जाओ खेब बढ़िया से। आब न देखेबै सौतीन के माय बनत, जल्दी डालू। भऽ गेलै। आ सुनू कथी कहै छी? हाँ। ई जब ओकरा पिएबै ने तऽ एहिमे कोनो छाप लगा लिअ, नहि तऽ फेर दोसर कोइके नहि पिया देबै। नहीं नहीं एहिके हम अलगे राखि लै छी। लस्सी नहीं अहाँ लऽ जाउ। ई हम लऽ लै छियै। आ कहली दवाइके पाइ? पैसा इलू राखू, आ ई बात केकरो था नहीं होय पड़लै कि हम फलना दवाई लेने छली, बुझलियै? ठीक है, हम तऽ नहि कतहु बजब, अहूँ ई बात कतहु नहि बजब। होते लू, हम जाइ छी, निकलू। होते होते। देखू अहाँके हम एहि ला जे बोलेली हँ, आब अहाँ धलते ताम तात नहीं तलू, दोनों भी ताम तात घलते है वो हमला तो हो बल तो मदद पलता है हम मत पे, अहाँ तो तपला थी तब पलता है हम थीतबे, अहाँ तो मुँह तो थिया पलते हम थिया, लेकिन अहाँ ई तक तो हल नहीं तलू। ए, अहाँ ओते चिंता केला करै छी, नहीं ओते टेंशन लू, हम अभी करऽ वाला छी, हम अपने सब काम कऽ लेब। ये बात नहीं है, अहाँ बात नहीं बुझै छी। हम एहि ला जे कहै छी कि बौआ पथल पलतै ताहि दुआरे कहै छी, अहाँ बाते नहीं बुझै छी। तऽ बुझलियै ने, दोनों ताम तबे तो हम देख लिए तो फेरो ठीक नहीं हुआ। नहीं करबै। उठू तऽ लू तऽ पिता अहाँके लागी स्पेशल लाइव ले लू। बोलू ठीक लू पिउ अहाँ। नहीं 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 नहीं, हम दै छी ने रूपचंद के, लू तऽ ई दऽ दियौ ना। नहीं, औरो एकरा रंग है। हाँ। ए। ये यहाँ पियो ना, रुको हम यहाँ के फाड़ दै छी अहाँ के लागी ना, ई बहुते स्पेशल हम ले लिया। आइए हां कनिया बाहर my Eli कथी भेल? लो पियो फ्रूटी, मुंह मीठा करला लके लिलू। अच्छा माई उ नहीं फोड़ू, ई फुटले है आ हमरा पिए के मोनो नहीं करी, लिउ थिए पी लो। काल्हि तोरा तऽ एहने बढ़िया चीज नहीं नीक लगै छै, जे चीज फायदा करते शरीर में, बच्चा के फायदा करते से चीज तो खेबे नहीं करबा, पीबे नहीं करबा, चुपचाप पिया। एना तऽ ककरो दियादनी मानबो नहीं करै छै, लाइबियो के नहीं दै छै, आ तोरा दै छौ तऽ कथी होइ छौ? दे चुपचाप माय पिया। दे तुप तुप पीलू ना, पीलू, इना पीलू ना। मन नहीं करी। मन नहीं तले तू ना तो बन तो पीलू। बच्चा के बड़ फायदा हाँ। करते पीलू। देखी तो भौजी तते माया तले हाथे। ई फल फूल से बनै छै ने जूस, पिया पीलू। हाँ हमहूँ पियै छियै। बहुत यहाँ पी ना। हम पी लेब ने, बाबू के लागी एगो राखि दै छी, हमरा फ्रूटी नहीं निमन लगैया। पियो अहाँ सब my, कहाँ बाबू फूटै के छै? कहाँ करी, चलू तऽ बाबू के दऽ देबै, चल ले तऽ फोड़क राख, चल चलू। पीबू ना थता ला दैया आय जबरदस्ती हम सब पियाबै छी, पीबू ना, पियो के पीबू ना, मन नहीं। देह में ताकत बढ़त। ये हमरा मन केना न केना होइया। मन तेना तेना तलिया। हाँ तो अहाँ बहुते दिन पर पीली ना ताहि दुआरे ना तलिया, तो फल माला तन तो नहीं तो अजीब टाइप के केना न केना दूसरे रंग के फील होइया हमरा। आले ई नल्दी वाला ती तो पी तो ओनाहिते मन घोलबलाइत लहे, तब ना तू आराम तन न तनी दे दो दो न। ठीक है लू। बुला लो दो पीला दे दे कथी तू करू, ले कुछ नहीं पिए के मन करे। दो दो।